भैंचोद बुझहो 12 बजे वाला छै 12 मोबाइल में हम कहलिए वाला छै 12 हमरा मौगी के कोनो चिंता छै एकबे आँय बुझो तऽ 12 बजे वाला छै आ बताओ ई लवकनिया घर पर कहाँ चलि गेलै हन आइ आबै छै ने भैंचोद एबो नहि ने करै छै बुझो हम एक घंटा से बैठल छी खाइ भैंचोद कोनो घरो आरमे नहि छै आ मोबाइल धरबै छै तऽ मोबाइल तऽ व्यस्त बतबै छै कतऽ बतियाइ छै की जाने के लिए बहिन कोन छोड़ा साथे रहै छै की बहिन हम रहै छी भरि दिन खेतमे खटैत आ बहिन पता नहि कतऽ अगर बिजी रहै छै मोबाइल बहिन हेलो देखो फेर काटि देलकै फेर काटि देलकै बहिन फेर काटि बहिन देखबो नहि करै छै गेट आर पर कतऽ छै नहि छै हम कतऽ जइयै आब खोजै लए बहिन ई 12 बजे छै तहन दुपहरिया रौदामे अबै छै मगिया नहि तऽ मगियाके जन से आइ जे नहि से कऽ देबै आइ अबध हो अबध हो आइ की करियै हम कतऽ चलि गेलै लब कनिया बहिन अगिला साल बियाह भेलै अङ्गने देखै छियै हम एकर कतऽ गेलै नहि गेलै पित्त से हमर देह पित्त भए जाइ की कहू आइ काल्हिके जुग जमाना छै खराब आँय आइ काल्हिके छौड़ आर रहै छै बहिन चो आइ काल्हिके छौड़ आर छै बड अथी बहिन चो सुन्दर देखने से बुढ़चा कहलक बाते बाते में बुढ़चो भाई मोबाइल हम काने में सटने आ फोनो नहि लागै छै ने कहाँ छै नहि छै भऽ गेलै बेशरम भऽ गेलै बेशरम साफ कऽ बहिन आबऽ दो भाई आबऽ दो भाई पित्त से तऽ हमर देह लह लह करै छौ फोनो दूर बहिन कतऽ आबो आइ आबि जो आइ कखन एलियै अहाँ? दुनू बहिन छै कखन एलियै कखन एलियै करै छै मतलब हमरा एक घंटा भऽ गेलै मोबाइल में फोन धरबै छै फोनो नहि लागै छै एहि समय व्यस्ते बतबैत रहै छै घर में सब्जी सही सही गेलै ने सब्जी सड़ि गेलै भाइ तो कोयला के घौर चलि रहलै आ फोन करै छी तऽ उठेबो नहि करै आ छी फोन नहि करै छै बुझ एहि समय बिजी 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 के कत लवकनिया के बिजी आइ काल्हि के युग जमाना छै खराब अरे रमना बुआ के फोन केलियै सब्जी आनि देला सब्जी आनि देला रमना पूछे कहले 20 बेर बहिन तू ककरो अंगना नहि जेबही हमरा कहली तू मम्मी एक नंबर पूजा खेलल के सारी बहन चोद बगैर बात के ककरो अंगना घुस जाइ छै बहन चोद आँय बताओ हमरा मोबाइल तक से व्यस्ते व्यस्ते बतबै छै एहि समय बहन चोद आइ मार के आइ पूजा फाड़ के पेल लेबै जे बतै से ओहि बहन चोद आइ आइ मारत मारत भाई वो बात चल भीतर कबाड़ी लगा के मतलब ढंग से मारे यार कबाड़ी लगा के मारे।